माँ कमला वरदायिनी नमन करे स्वीकार, हाथ जोड़ विनती करूँ जग की तारनहार। वंचित कोई रहे नहीं सबके साधो काज, दीन दुखी की मातु तुम रखना हरदम लाज। दूध पूत धन धान से सभी रहे भरपूर, कृपा सभी पर फलित हो वने कबीरा शूर। कर काली सरस्वती हे मैया आबि रहल छथि हे, लक्ष्मी आबि रहल छथि हे। पर सावार हे मैया आबि रहल छथि हे, लाल वस्त्र धारण केने मैया, लाल वस्त्र धारण केने मैया खल खल हँसै छथि हे। जय मिथिला। हम सरोज अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी हम अखन क्योटा गाँव जे लोहा प्रखंडमे पड़ैया, अतः लक्ष्मी पूजा प्रत्येक साल होइए। जे भारत जे छै से धार्मिक देश है, जतऽ विभिन्न समुदायके लोक अपन अपन धर्ममे जे छथि आ अपन अपन पूजा पाठमे जे छै से आस्था रखै छथि। आ एहिमे अगर हम मिथिलाके बात करी तऽ मिथिलामे कोनो एहन दिन नहि अइ जे पूजा पाठ लोक नहि करै छथि आ धर्म सबमे आस्था नहि छथि। आ खास कऽ अगर हम कार्तिक मासके बात करी, जे मिथिलामे कार्तिक मास जे छै से बहुत महत्व राखै छै। कार्तिक मासके प्रवेश करिते मिथिलामे विभिन्न प्रकारके पूजा पाठ जे छै से शुरुआत भऽ जाइत अछि। दीपावली अहाँ सब जानै छियै जे दीपावली जे होइए ओहि दिन जे छै से खास लक्ष्मी पूजा होइत अछि। ओहि दिन जे छै काली पूजा भी मनायल जाइत अछि, लेकिन लक्ष्मी पूजा खास मनायल जाइत अछि। जे अहाँ सब देख सकै छियै एहि गाँवमे लक्ष्मी पूजा बहुत धूमधामसँ मनायल जाइत अछि। वर्तमान मुखिया जी छथि, हम हुनकासँ बात करै छी जे ओ अपने एलखिन हेँ आओर हुनका अपनेके गाँव पंचायतमे एते धूमधामसँ जे छै लक्ष्मी पूजा होइत अछि। सबसँ तऽ पहिले अपनेके परिचय बतेबै। हमर नाम राजेश कुमार मिश्र भेल और वर्तमानमे हम एहि लक्ष्मी पूजा समितिके अध्यक्ष सेहो छी और लोहा पंचायतके मुखिया सेहो छी। क्योटा गाँवमे लक्ष्मी पूजा जे है से बहुत प्रसिद्ध है आ जहाँ तक हमरा लागैए जे एते 10 कोसीमे लक्ष्मी पूजा तकके जे छै से विख्यात छै, सौंसे विख्यात छै, सौंसेके लोक आबै छथि। आ अपनेके एहिमे सहभागिता भी दऽ रहल छै, तऽ केना की देख रहल छी? जे एहिमे अहाँके किछु ऐतिहासिक बात छै आ बहुत बात अहाँके बुजुर्ग सब कहिए देलथि है, लेकिन एक दूटा बात अहाँके छूटि गेल है। ई गाँव जे छै अहाँ तऽ रिपोर्टिंग केने छी मूल पर, तऽ एहि गाँवके जे मूल बासिन्दा छलखिन हेँ से परिसरे सहुरीके लोक छलखिन हेँ। तऽ परिसरे सहुरीके लोक छलखिन हेँ तऽ एहि गाँवके एकटा जे वासी छलखिन हेँ से एतऽसँ चलि गेलखिन लोहा। पहिले लोहा गाँव नहि छलैए, तऽ लोहा ओतऽसँ जाकऽ लोहा बसा देलखिन। एकटा रहि गेलखिन एतऽ, तऽ एहिठुमा जे रहि गेलखिन तऽ एतऽ जे छलैए से सम्पत्तिके धनके अभाव छलैए, गरीबी छलैए एहिठुमा। और बगलमे जे एतऽ बक्सी टोल छलैए से ई विद्वानके गाँव छलैए। एहिठुमा महामहो झा बक्सी, गंगेश उपाध्याय, उपेंद्रनाथ झा व्यास हुनकर घर छलनि हेँ। तऽ ओहिठुमा होइ छलैए दुर्गा पूजा और बगलमे लोहा जमींदारी गाँव छलैए, एतौ दुर्गा पूजा। बीचमे एतऽ क्योटा जे छलैए से गरीबी छलैए और एतऽ कोनो पूजा नहि होइ छलैए। तऽ एहिठुमका लोकसब सोचला जे हमहूँ एतऽ पूजा करी। तऽ पहिले विचार भेलै जे हम पूजा कयल की जाय एतऽ। तऽ सब आदमी मिलकऽ अहाँके पहिले 3 आदमीके जे नाम लेलथि हेँ, चित्रधर मिश्र, ओहिके बाद चंद्र कुमार झा और शंभूनाथ झा, ई तीनू विचार केलथि। और फेर ग्रामीण सब सेहो एहिपर राय भेलै और सब मिलकऽ गेलखिन गंगेश उपाध्याय लग जे हमसब पूजा की करी। तऽ गंगेश उपाध्याय कहलखिन जे अहाँके गाँवके आबादी कम अइ और आबादी कम रहलाके दौरान एतऽ दुर्गा पूजा सम्भव नहि भऽ सकैए, तैँ अहाँसब दोसर पूजा करू। तऽ फेर विचार भेलै जे काली पूजा कयल जाय। तऽ काली पूजामे अड़चन आबि गेलै जे परिसरे सहुरी जे एतुका मूलवासी छथि से छथि नरसिंहनाथके उपासक, तऽ हुनका घरमे जे छै से बलि प्रदान नहि होइ छनि। जँ कालीके एतऽ पूजा हैत तऽ एतऽ बलि प्रदान हैत, तऽ एकटा जे पूरा वर्ग छै से ओहि बलि प्रदानसँ अलग भऽ जायत आओर जे हमरा गाँवके मूलवासी छथि, तऽ भेलै जे नहि एतऽ अहाँके काली पूजा नहि हुए। गंगेश उपाध्याय जे न्यायिक शास्त्रके छलाह विद्वान, ओ कहलखिन जे अहाँके गाँवमे सबसँ बढ़िआँ हैत जे लक्ष्मी पूजा करू, आओर एहिठुमा लक्ष्मी पूजाके स्थापना एतऽ कयल गेलै। आओर तहियासँ एतऽ लक्ष्मी पूजा जे गरीबी छलैए, आओर एहि गाँवमे लगातार अहाँके 6टा 7टा प्रोफेसर भऽ गेलै, ओहिके बाद जज भऽ गेलै, कई अहाँके सरकारी सर्वेंट भऽ गेलै, एकाएक लगलै जे गाँवमे विकास भऽ गेलै। तऽ ई कतौ ने कतौ कहि सकै छियै जे मैयाके कृपा, असीम कृपा जे छै से गाँवमे नीक जकाँ। जी जी हाँ। आओर एकटा एतऽ आओर छै खासियत जे एके मूल वर्ग जे छै परिसरे सहुरी, पूरा गाँव ओहीके शाखाके छै, चाहे बेटी पक्ष होइ या बेटा पक्ष होइ, सब एके वर्गके लोक छै, कोइ अलग नहि छै एतऽ। ताहि दुआरे अहाँके एतऽ लक्ष्मी पूजा बड़ा सौहार्दपूर्ण वातावरणमे आओर बहुत ही बढ़िआँसँ होइ छै। आओर ई 50म पूजा छै। हमरा लगैए जे जा तक सनातन धर्म रहतै अनन्त काल तक एकरा जारी रहतै। कतौ ने कतौ सनातन धर्म सबदिना रहबे टा करतै, आओर सबदिना ई महालक्ष्मी पूजा जे से क्योटा गाँवमे होइते टा रहत। जी जी कुमार झा। आ तऽ पूजा होइ छै, केना की होइ छै, की कहऽ चाहबै? एहिठमन हमर पूर्वज सब सारे विचारसँ पूजा शुरू केलखिन। हम परिसरे छी, हमर वर्गमूल एहिठमन सबसँ बेसी जनसंख्या छलै, तऽ हमर सब बलि प्रदान नहि होइए जे विशेष अहाँके मुखिया जी बतेलथि है। ईश्वरे हम एहिठाम प्रार्थना करै छलहुँ तऽ हमरा गुलाबक फूल खसा देलनि, हम गामपर लऽ गेलहुँ, ओकरा हम खेलहुँ, आ परिणाम हमरा ई भेल जे एखन हमरा मने ई लक्ष्मी जे छथिन से कालिएके रूपमे छथिन, गौरी जे समुद्र भवाम बुझलहुँ, आर सब हिनके रूप छनि। महाकाली सब महाकाली बनल छथि, महाकालीसँ से गौरी जतेक देवी देवता छथि सब छथि। हमर नाम भेल गीतांजलि झा। आ एतऽ सब साल सहभागिता लेबा अबै छी? ई हमर नैहर है। नैहर है। तऽ जेना कहलखिन हेँ जे बेटी सब सेहो एहिमे भाग लै छथिन, आ तऽ अपनेके बेर सब साल अबै छियै भाग लै छियै? नहि, हम कोशिश रहैए जे लक्ष्मी पूजामे, हमरा गाँवमे लक्ष्मी पूजा होइए तऽ हम जरूर जाय, आओर पूरा समाजक बेटीसँ बेटासँ सबसँ आग्रह करै छियै जे केओ ई न्यूजके, अहाँ मिथिला तकके न्यूजके माध्यमसँ हम ई संवाद देबऽ चाहै छियनि जे जतेक हमरा गाँवके बेटा होइत बेटी होइत अपन योगदान लक्ष्मी पूजामे जरूर देथिन। ई लक्ष्मी पूजा असगर एहि समाजक नहि छै, हमर सब बेटा बेटीके एहि गाँवमे, तैँ आओर माँ भगवतीके दयासँ एहि गाँवमे अन्न धन लक्ष्मीके किनको कमी नहि छै। क्योटा गाँवमे लक्ष्मी पूजा होइए, एतऽ जे छै अगल बगल सौँसे गाँवसँ जे छथिन से सब आदमी देखऽ आबै छथि। आ कतहु ने कतहु ई लक्ष्मी पूजा ई क्योटा गाँवके जे है से प्रसिद्ध है। आ बहुत दर्शक सब छथि, अगल बगलके छथि, हम हिनका सबसँ जानै छी। की नाम है अपने? कृपानंद झा। कतऽसँ आयल छी? हरिपुर बक्सी टोल। आ ई क्योटा गाँवमे लक्ष्मी पूजा होइए, प्रसिद्ध है, केना की अहाँ सब सुनै छियै लक्ष्मी पूजा बारे? बड़ा सुन्दर सुनै छियै, देखै छियै, और बहुत सुन्दर भऽ रहल है। आ बहुत पुरान है? बहुत पुरान है, बहुत दिनसँ है। दयाशंकर ठाकुर। कालसँ पूजा होइ छै एहिठाम, सब गोटे इलाकाके लोक सब पहुँचै छथि, सब आदमीके दर्शन करै छथि, भव्य कार्यक्रम सब होइ छै, सएह सब दिन अबै छी एहिठिन, देखै सुनै छी, आ बहुत सुन्दर भव्य मूर्ति बनि रहल छै, हमरा सबके बहुत प्रसन्नता अछि। शुरुआत एहिठाम लक्ष्मी पूजाके भेलै, सबसँ पहिने काली पूजा आओर होइ छलै, आब ओना 2-4 ठाम आओर भऽ रहल छै अगल बगलमे लक्ष्मी पूजा, लेकिन प्राचीन इएह छै आ बहुत नीक जकाँ आयोजन ईसब करै छथि। सबसँ परिचय देबै? हमर नाम छी प्रोफेसर चक्रधर झा। 50म वर्ष एहि बेर मनाओल जा रहल छै। ई गाँव भेलै क्योटा, क्योटाके प्रबुद्ध नागरिक छी, एहि गाँवमे हमर घर छी। आ एहिठामक जे परम्परा छै से बहुत प्राचीन छै। एहि पूजा ई मन्दिर छै, महादेव मन्दिर ई बगलमे छै, जे आइसँ 200 वर्ष 250 वर्ष पहिलका महादेव मन्दिर छियै। बहुत विशाल महादेव मंदिर के बारे में जेना एहि बेर 50म साल मनायल जाइते तऽ कते सालसँ केना शुरुआत भेलै, के केलखिन शुरुआत? एखन जे छै से 50म वर्ष चलि रहल छनि। 1973 ईस्वीमे श्री चंद्र कुमार झा, स्वर्गीय चित्रधर मिश्र और शंभुनाथ झा, ई तीनू गोटाके ओ आयोजन करता रहथि। बाँकी समस्त ग्रामीण हुनका संग देलकनि और शुभ अवसर पर दीपावली के शुभ अवसर पर ई योजना बनलै जे लक्ष्मी पूजाके कयल जाय। ओहि दिनसँ चलि रहल छै। आ एखन धरि एहिबेर 50म वर्ष छनि। 50म खेप मैया हमरा सब लगमे कुशल मंगल। अपने के कते सालसँ जुड़ल छी? हम शुरुएसँ छियै जुड़ल। शुरुए 50 शुरुए जी। आ पूजा शुरुआतसँ अपने के देखैत एलियै तऽ केना लागि रहल है जे शुरू जेमे भेल रहै ताहिसँ बहुत भव्य तरीकासँ बढ़ल जा रहल? हाँ हाँ, जहियासँ शुरू भेलनि तहियासँ एखन धरिमे दिनों दिन प्रति साल प्रतिवर्ष से बढ़ले जा रहल छै। हमर नाम ध्रुव नारायण झा अइ, क्योटाके निवासी छी। साल भऽ रहल छै तऽ केना की एतऽ पूरे एतऽके क्योटा गाँवके समाज केना की एहिमे सहभागिता के दऽ रहल छै? नहि, एहिमे समस्त ग्रामीणके योगदान रहै छै, बाहरसँ नहिएके बराबर। जेना एक पक्ष हमसब छी ग्रामीण और दोसर पक्षमे हमर सबके बहिन बेटी सब छथि, बस हुनके सबके सहयोग। लक्ष्मी जे छथिन से जहिना एहि गाँवमे अपन कृपा जे छथिन से बरसबै छथिन, तहिना समस्त ई पृथ्वी पर दुनियामे दर्शक जतेक छी सब पर अपन असीम कृपा बनेने रहै, तऽ सबके घरमे जे छै से धन लक्ष्मी से बरसाबैत। तऽ वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा वायरल करू जे सब गोटे तक पहुँचैत आ ई क्योटा गाँवके महालक्ष्मी पूजा जे छै से हर आदमी देखैत और ई लक्ष्मी पूजाके लाभ उठाबैत। धन्यवाद।